ई दुनू बापूत खेला लगे तऽ अथी ना तू। कथी कहै छियै? कथी कहै छियै? ई दुनू बापूत के बात में रहबी ना तहिना खटऽ पड़तौ, नौकर चाकर नहीं तऽ हमरो खटऽ पड़तै। से तऽ अहाँके बुझना छलै। एक्स्ट्रा दिमाग लगबऽ पड़तै या एक्स्ट्रा दिमाग लगबे पड़तै। एकरा से बिन बियाह से सब संपत्ति के मालिक भए गेलै। हम सब छियै करैत करैत पिसा गेल छै, तैयो ने कुछो भेट रहल छै। कतबो करबी तोरा नाम जस नहीं छौ। नाम जस नहीं देखै छी ने एकटा करिया दराज छै से कते बुझै छै, मारे लए केहन चैंपियन छै, मुँह ठोर निके ने छै, कतौ बियाह हेतै। लोग नहीं देखै छै से कतबो चलाक हेतै ने, अपन लग चलाक छै, हमर लग नहीं छै चलाक। देखा देबै हम, सब समाज के खड़ा कर देबै, सुन, बैठू। पंचायत बैठा देबै, ओकरा लग कुछो नहीं लिए देबै हम। बैठू ने हेतै, तऽ बैठू सब ने। ओना सेटिंग कए रहल छै। बैठ के की करबै हम सब? हम कहै छी एकटा जोगाड़ लगो। कथी? एहन राजनीति लगो, एहन बुद्धि लगो जे ई दुनू टा सेवा करैया अपना आरके। तब तो अपना दुनू जना के ना सास ससुर बने पड़ते। वो उ से बेसी बनबै। कथी केना के? दिमाग में चढ़ि गेलै जो हमरा। छियै, अहाँ छियै बेटा, हम छियै पुतोह, सोआ छोटका छोटकी। सुनू ने, कहै छै चढ़ि गेल छै दिमाग पर। 7 लाख ये टका देना छै ओकरा या राखना छियै से बात खबर नहि ने छै ओकरा। झूठे फूसे के अपनो ओहि सब सुनैत हेतै, कंसोलैत हेतै। नहि सुनै छै। झूठे फूसे से कोनो बात अपनो के दुनू गोरे करू आ देखियौ ओ सब पैसा के एहन लोभी छियै, नकर जोगा खटे अपनो के आराम से पड़ल रहबै। हँ हँ। चल। हँ, ई चल, बात सही कहलियै। चल। हँ, घर चलू। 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 रूम चलू, हम जे जे कहब से से अहाँ जाउ। आब देखाबै छियै ओकरा सबके, बड़ बोलै छलै। पटल पटल पटल। बाबू। हँ। ई दुनू प्राणी बड़ी काल से गुन गुनधुन करै छलै। एकटा काम बुझह तऽ, ई दुनू प्राणी यदि पंचायते झाड़तै, किछो करतै, हँ, तऽ भनसो तऽ तोरे आ हमरे अखनी तऽ खाइयो में समस्या छ। तऽ खाना ई सब जरूर खाबी कोनो ने जा। कोनो गुनधुन करैत हेतै आ भिनो भए जेतै सेहो सब जाके देखऽ तऽ की बजै छै, तऽ सुनऽ तऽ जाके। ओतऽ घर लऽ जेबै। हँ, एकदम कान एकांत में जाके सुनह ने की बजै छै। हमरे कहै छै, अपना से नहि जो छै। रसे रसे बता ने कते जोर से कहै छै। एहि घरमे छौ। सुनलियै? केना जाउ ने कहै छी। फेर हम कहै छी ने अहाँके। ओ 7 लाख के टका छै, ओकरा केना करबै? नहि, अखनी नहि बोलू, सुनि लेतै ने तऽ पागल भए जेतै। नुकेना रहू। हम तऽ कहै छी जाबत तक भीन हेबै, जाबत तक भीन हेबै ताबत तक एहि टका के गाड़ नहि रहबै, उखाड़ हँ, नहि रहबै। ठीक छै। हमर देखलियै हमर दिमाग कते काम करै छै। आ भीन हेबै ने तऽ डायरेक्ट एके बेर लाइट में आबि जेबै। 7 लाख कनिए होइ छै। बढ़िआँ छै, जे करी नीके हेतै सार। जे करै छै नीके नीके करै छै सार। बढ़िआँ छै। जो कते सम्पत्ति हड़पबै देखै छियौ। तऽ सुन ने। कहै छै 7 लाख। 7 लाख माटिमे गाड़ना छै। गाड़ै छै। गाड़ना छै। एकरा ससुरारि मे न देने छलै। के ने गेलियै ठिना। एकर ससुरारि तऽ बड़ी धनिक छै, ससुरारिए मे देने छलै। सुनो यौ, तू नहि खटै ने पड़ै छै एक रति बेसिए खटू ने, कनिए दिना खटबै, लड़ाइ झगड़ करबै, काम नहि करबै ने, तुरंत कहतै भीन हुआ, भीन हेतै तऽ डायरेक्ट धनिक भए जेबै। चल। से बात चलू। नहीं, सो में से कनी के नुकिया नुकिया राखना जो। हाँ, हाँ, चलू। ठीक है। चलू चलू। बाबू। हँ हँ, ये जाओ ने भनसा कर। खेली। के भूख लागल छै। बड़ी प्यार से देखै छी। जाओ करब, चढ़ा भनसा चढ़ा। अरे राम खेला। हम तऽ आब अंगड़ाइ छै, हमरा देह हाथ सोझे टूटल ई छै। आबै छी कि रोज साथ। हमरा देह बड़ दर्द के बुढ़वा मार लगे मुनखक। जाओ यहाँ भनसा करू। अच्छा हेतै, हम करै छी की। हो जाओ। खेत अथी कथी? खड़े छियै? हो जाइ छी, जाइ जाओ ने छी। कहै छी भूख लगल है। कथी ने तू एना बाप बाप करै छी? तो तोरी के नहि तऽ बुढ़वा छेबे करे तऽ तू कथी लए बताइ छी? बेचारा हमर खाना बाबूजी के कोनो पूछते छियै रे? 4 दिन नहियो खेतै। ओ कथी लए नहि जेतै करै लए खाना? अहाँके तऽ कम टांग खटै आर टूटि गेल नहीं है बाबू बाबूजी? नहि, कुछो नहि टूटलै। की भेलो एना एना गाबै छी तू? कते जोर से मारलियै ये पोखरा सड़क गेलै। देखी तऽ बाबू, रिश्ता मस अरे पर सुन। हे तेरी रोह ने छौड़ा के चोट लगल छै। चोट लगल छै, सुन ने किछु। हँ। उ कनियो बादाम तादाम उखाड़ि गेलै, मुलक खटल छै। जा ने तू सुति रहिया, तू अपने से भनसा कए ले ने बाबू। तऽ हम अपने नहि करबै तऽ तोरा कहै छियौ तब करै हम लए। दुनू भाई गप करै छी, जो ने जो ने। अजी कथी भेलो छै? छोड़ दे ने, नहीं दा बाबू, छोड़ ने दे, हमरा अपने ठीक नहि है। रे, ओहि ने आब रिश्ता मस पर आब छोट मारे बच्चा वक्त छी। मारि जा ने तू, देलक। जा ने, अपने कहै छै कि जा ने। डाँर टूटलै। मारली एक थप्पड़ से बात नहीं छै, सटका लगे तखनी फेकली ने, झटाल लागि गेलै पोखरे पर। हँ, चमेट लगल हेतै उड़लै। तऽ दुई दालि के फूटि आब गेल की छै। करबही? कने हरदी चून गरम कए के औंस दे। तामस मत। छोड़ दे बाबू, जोतरो के आराम करिए, जाने आ मुंह कथी लए ताकै छी? जाइ छी, जाइ छी। ए, नहि जा, हम अपने खाना बनेब। एकटा कह तऽ समाजमे बेटीमे आ पुतोहुमे कोन फरक है? फरक छै कोनो? से तऽ नहि छै। ले आब कहै छ तऽ कोनो आरामे कए लिअ बाबू, अपने से कए बड़ लेबै। नहि बुझलिही, जेनाकि आब की कहै छै जे बूढ़ छै बाप एक हुसिए जाइ छै तकर में तकर हम खा नहि हम नहि तकलीफ राखी कथी राखी? के करलकै आ के मारलकै बापे ने मारलकै कते दिन जीवे करबै रे हम हँ सब दिना खाना पीना बनबैते छियै ना हाँ। अब बना लै छियै की भेलै तऽ नहि तू नहि बनबह जा हम आराम अपने करी जा बनेबै। तू आराम तू करी सुतल बुढ़बे रहियै। बना लेते आ तोरा की भेल तू किया न बनेली लिए लिए हम? हम जाइ हाँ। छी आराम करै छी हमरा तऽ नूने दिया जेतो बेसी बाबू। तू ने दैत कला हमरा बोला लिह न बाबू भाते आर उएह जेतो जाइ छी हम तऽ आब आराम करबै घरमे हे तऽ- एहि एहि आराम कर ना थोड़े ने जाइ छियै घरमे रह कनिया ने छै बुआ, एक रत्ती रे, दाबियो तोरी। दुबियो दए दे हाथ बड़ अरे हमरा दाबि- और का दाबि दाबि दै छौ बुआ रे, दाबि दै छौ नहीं ओना के ठठिया बै छी गर्दन पर लगल छै छोड़ा के हाँ, बड़ी लगल जोर से। छलै बाबू, तते लगल। घर शुरू में तू देलही रह जब ले ने तऽ करबी अखनी तऽ मन होइ छै कि जे तोरो अखनी एहिना कए दी नहीं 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 कहे हम बात देखा ने सुनऽ लगै छियै किछु कोनो ठिना सटका दिअ बेसी लगै जोर से लगलो नहि चलते ओते चलते नहि तखनी करब। रीस तामस आ से तऽ बुझै छियै तमसा गेल रहै तऽ हमे जाइ जो खाना बनबै लए जो बुझली जो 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 तऽ भूख लागि गेल हेतौ तोरो हमरो लगल लेकिन एक गो बात हमरा तोरा से पूछे के छलै हँ तऽ आबै छियै ओहिठिना कहिया हेतै हेतै नहि कोनो बात लेकिन हे बड़ सहिए छियै ने ओ गप हँ हँ बाबू एकदम सॉलिड छै कोनो ओहिमे नुकायल हम चोरायल जाइ छै छियौ। जो ने। सुन न चाह बन पीबी हँ चाह बना अथी दूध वाला अगबे बना दिहे हेतै छोड़ा के तोरा खाय खातिर हमरा से संपर्क बाबू कर रे। न सुन न दूध वाला उ कने अथी की कहै छै जे हरदी दए दियौ पकलका कफ गिरतै दए दियौ हँ दरो दो तारो दो घसते हँ। कनि दए हेतै। पकलका कफ गिरतै। समस्या तेहनो छौ हँ बरे हँ अथी की कहै छै जे जमीन छलै एकटा ओहिना बड़ी सस्तामे दए रहल छै हे रे जमीन हम की करबै राज अथी बाजार के जमीन छै नहीं लेबै बाजार के तू छौ एतऽ से भाग उठ, छौड़ा में के छौ बिगाड़ तऽ में ले। चलि जाइ छै पाँचो कट्ठा के हेतौ किताब हमरो बिगाड़ तब नहि ने तू जो ने अपन काम कर ने बाबू हमरो बिगाड़ नहि। हाँ। पाँचो कट्ठा के हेतै बाजारे में छै तऽ की हेतै 5 कट्ठा से कम मे लेबही तऽ फेर तोरो दूटा धिया पुता हेतौ तब- हमरो तब हेतै सहिए बात। 5 कट्ठा के हेतियै तऽ लए लेतियै कोन बात छै हँ आ सस्ते मे दै छै अखनी नहीं छोटे टुकड़ी बाबू तब छोड़ि दे तब नहि लेबै बाबू। छोटका नहि लेबै हाँ तऽ मिला कऽ की कहै छै जे मिला कऽ सुनी ने नहि बाबू कोनो बाबू। तू कहि देबही ले तऽ लेबै नहि तऽ छोड़ि देबै बाइट तर में कहै चले अथी घर में हेतै ने, खुनबा पर बनले मकान छै ते हेतै लए लेबै अथी लए लेबै बनले मकान छै जो ने बाबू बुढ़बो के तऽ देखै छियै तोरी के चाय जमीन बनि टका रहै रहल छै छै, चना तऽ नहि माथा बुढ़बो आ बुढ़बो के नीति ने खराब भए जाइ कथी कथी की बाबू। की बात भए रहल छै हम सब सुनलिए की नहि भेल? नहि कुछो होइ छै हम कहि देलहुँ अहाँके हम कोनो भी पैसा तैसा नहि खर्च करे वाली छियै हम अपन राखने छियै हम अपन कुछो करे नहि अखनी तू साझी में को टका खर्च कोनो हम घर तर नहि बनबै वाली छियै हम अपना दोसर काम करा के राखने छियै भैया के विश्वास नहि करी नहि ओकर केना के कर ओ बाप गो देखै छी पहिले जकर चमड़ी कारी ओकर भीतरी कारी हम लोग दुनू बेटा पुतोह कते तोरा मानी नहि बहुत ए, मारबो पीटबो खेली ककरो लावलियो परो पंचायत करे नहि, नहि, सही कथी ले बात। बाप छली मारली लेकिन हे बाबू नहि सुनै छै रह रह कथी बाबू के कहलियै की कहै छै नहि टका छै 7 लाख तो मने सुनै छै बुझलियै हम कहलियै हाँ सुनै छलियै ने घर लग ए तखन आरो हाँ। दुनिया सुनि लेलियै बचाओ बाबू उ अरे कुटी तू सानी कथी लए दौड़ दौड़ कुटी आबै सानी छी? लगा देलियो भैंस के नहि लगा छोड़ि नहि अथी, दही ले तऽ हम पानि पिए ने आबै छियौ भैंस के बैठ ने नहि पिया ने तू पियलियै अपन पिया नहि हम ही पियलियै अभी तोरा के कथी लगतै ए, उ रह- बाबू हाँ। उ काम पुछलियै सब दिना तऽ हमही पीबै छियौ ने पानि कुटी सानी लगबै छियौ आइ भैये खा लेलका करा ने दही करतै ने आब तोरा दुनू प्राणी के बहांग सुख हेतौ जा भगवान करो बाप रहतै तऽ हमरा सुख हेबे जा ने तू सुत ने अच्छा आब हमरा नहर पठा देबै ने बाबूजी वो तऽ अखनी रह ने 10 दिन भादवा छै तऽ कही ने कथी लए अहाँके जेतै 10 दिन से कहियो नहि खतमे बाबू नहि ओकरो होइ छै मन औगतायल छै ओकरो जाय ने दैये जा भादवा पहिने कोनो किया ई साल ने कोनो साल 10 दिन खतम हेतै तब ने उल्टा साल वर्ष में वर्ष बढ़ले जाइ छै 2-4 लाख टका नहि तऽ ओकर बाप कम धनार छै जखनी कहि देतै तखनी दै छै तुरंत फेर हो लागतै अगर ओ 7 लाख होतै साल में छै बाप तब का हम कतऽ से आके देखबै नहि सएह कहलियै ओ छौ अपने लए छौ कि हँ अरे तोरी वाला मत बोलो से कहि देबऽ 7 लाख गो बाबू ले बाबू एही बता ने हम चलि हे गेली ई सब बात ककरो नहि कहब बाबूजी हम कहि देलहुँ अहाँके हम तऽ नहिए कहबै आइ हँ नहि मुँह छियै। कहब नहि जा कहब ना। हमरा से 1 टका नहि मिलत अहाँके हम कहि दै छी कहि देबै दरभंगा तऽ। वाली हँ यौ ने एतऽ ई गप हमरा रामचंद्रा के कनि कहऽ पर तबे जा कऽ उसूल हेतै ए हे भगवान की करबै लेकिन देखऽ पड़तै छै कि नहि छै सेहो एकटा नीकसँ भेजारऽ पड़तै। आ ए ओ।